कयल जा रहल। हम ओही पार्टीके लोकसँ पूछै छी जे अगुवाई कऽ रहल छथिन, मदन भण्डारीके कोन नमरी जमीन अइ, मनमोहन जीके कोन नमरी जमीन अइ? आइ हिनकर तऽ निजी नमरी जमीन अइ हिनकर पितियाके, तऽ आइ एहिपर किएक अहाँ विरोध कऽ रहल छी? आश्चर्यके बात। आब तऽ अदालतके स्टे ऑर्डर सेहो आबि गेल छै। ओ तऽ सर्वोपरि है। अदालतके लेल तऽ हम मरलियै मिटलियै, अदालतके कद करै छी, अदालतके निर्णयके हम इंतजार करै छी। स्टे ऑर्डर हटतै से विश्वास है? हमरा पूर्ण विश्वास है, अदालत निष्पक्ष न्याय देतै, क्योंकि प्रमाण है हमरा पास सारा। कते गोटेके सवाल इहो छै जे गंगा सागर घाट पर केना नमरी भऽ गेलै, केना स्वामित्व भऽ गेलै कोनो व्यक्तिके जमीन? ठाकुर जी, गंगा सागर पहिले घाट से पूरब पश्चिम के तरफ रहे, आब ओ नमरि के चलि गेलियै। पानी जमीन काटि लेलकै, ताहिसँ लगै कि अहाँके गंगा सागर ताहि वक्तमे नहि रहै। ओ जमीन नमरी है। रामनारायण मिश्रा अपन एक भाय आ हुनकर चचेरा भाय रामपद किंकर मिश्र नाम रहनि हुनकर, ओ रहथिन जिनकर चचा ओहि वक्तमे हिन्दू संस्कृतिमे एगो कहल जाय कि जनकपुरमे मरे वैकुण्ठ वास हो दास, तऽ ओहि ख्यालसँ ओ नमी जमीन किनलखिन आ ओही पर हुनको जरायल गेलै, हुनकर चचाके भी ओही पर जरायल गेलै, रामपद किंकर मिश्रके वाइफके भी ओही पर जरायल गेलै, हमरा दादीजी के भी वही पर जरायल गेलै। मतलब एतऽ एहि परिवार सब बहुतो गोटे के ओतऽ संस्कार भेल करै छै। तऽ ओ सोच जे रहै हमरा ग्रैंड फादर के, चचेरा बाबा के, जे हम छोट बाबा रहथिन, हमरा बाबा से छोट रहथिन, हुनका सोचके अनुरूप ओ जे कयल गेलै। ओ जे नमरी रहै ओकर साबिक नंबर है, हम मुद्दा लड़ल छी।